अरे गेल छेलौं बेटी के करे घर देखी, करे घर देखी, अब नहीं चढ़ते माथा पर हमरा अब चेकी, अब नहीं हमरा चढ़ते माथा पर चेकी। बाप रे बाप, लोग सब कहै है, लोग सब कहै कि जब तक बेटी कुमार रहै छै तब तक माथा पर बोझ रहै है, पहाड़ रहै है का आय। लेकिन आय अपन बेटी के विवाह के बात फाइनल कऽ के हम जा रहल छी का धोथियापुर से। धोथियापुर में अपन बेटी के बियाह शादी लगेलहुँ हन बुधनी के। आ खाली जे है निके नुकुत जे हमरा बेटी के बियाह शादी भऽ जाए शुभ शुभ के, बस बुझबै कि हम जे है गंगा स्नान कऽ लेली, गंगा स्नान। कियाकि जब तक बेटी रहे है कुमार बात तब तक जे डर आदमी के पैसल रहे है, कखनी की होतै कखनी की नहि। तैं दुआरे कहलियै जे सबसँ पहिले बेटी के बियाह शादी कऽ लै छी, तब जाकऽ फ्री फाइन भऽ जायब, माथा पर के टेंशन हटि जायत, बुझलियै। तैं दुआरे रिश्ता फाइनल भऽ गेलै हन, 2 लाख रुपैआ आ 1 भारी सोना के बात भेलै हन। अब जाइ छी आ धूमधाम से अपना बेटी के बियाह शादी करबै हम, धूमधाम से। हेलो। हाँ, हेलो। हाँ, कहलिए कि जे हमार बाबू के लिए दूसरा जगह रिश्ता देखेला हमर, और हम दूसरा जगह शादी नहीं कर सकै छी, कियाकि हम दिल से मन से अहाँ के पति मान चुकल छी। हम अहाँ से प्यार करै छी और अहीं से शादी करब। अरे हमहूँ तो अहीं के पत्नी मानै छी ना। आँय, पूरा गांव समाज जात पात ऊंच नीच सबके त्याग के तब अहाँ से हम प्यार केलहुँ। ठीक छै, तऽ हमरा बुझि पड़ैया बाबूजी हमर रिश्ता पक्का कऽ देथिन और दूसरा जगह शादी करे के सोच रहल छथिन। एहिके मतलब कि अहाँ दोसर से शादी कऽ लेबै? नहीं नहीं, एना केना भऽ सकैया। अरे हम मरि जायब मुदा दूसरा जगह शादी नहीं कऽ सकब। दिल में तऽ अहाँ छी हमर बसल, पति अहाँ के मानै छी, तऽ दूसरा के केना हम भऽ सकै छी? एहन बात छै, अगर हमरा चाहै छी, हमरा से प्यार करै छी, मोहब्बत करै छी, तऽ जते घर में रुपैआ पैसा है, गहना जेवर है, कपड़ा लत्ता लऽ के अहाँ गाछी में आउ आ चलू दुनू गोटा भागि चलै छी। गहना जेवर? कोन गहना जेवर? अरे घर में गहना जेवर हैत ना, रुपैआ पैसा हैत ना, बाहर जे भागबै परदेश में तऽ फेर पैसा कौड़ी चाही ना। ओ बात तऽ सही कहै छै, गहना जेवर तऽ छै हमरा भाभी के, बहुत गहना जेवर छै, सेहे लऽ कऽ आबै छी। और हमर बाबू काल्हि बैंक से 1 लाख रुपया छोड़ा के लेलखिन, तऽ ओ लऽ कऽ हम आबि रहल छी, मुदा हमरा धोखा नहि देब, छोड़ब नहि। अरे केहन बात कहै छी, अहाँके हम धोखा कहियो नहि दऽ सकै छी, अहाँ जते जल्दी हेतै तते जल्दी आउ। हाँ, हाँ, ठीक छै, अहाँ इंतजार करू, और अखन घरमे कोइ नहि छै, अभी हम निकलि रहल छी। ठीक है। ठीक छै, इहे मौका छै, हम भागि जाइ छी, नहि तऽ हमर बाबू हमर शादी जबरदस्ती दोसरा जगह कऽ देतै। जाइ छियै, खाना पीना तऽ बनल नहि होतै, तऽ जाइ छियै खाना पीना बनेबै। एगो महारानी जे हमर है से घर के काम काज से ओकरा मतलबे नहि रहै है। आँय? आ बुढ़बा गेल है लड़का देखे ला, आ बुढ़बो अयतै ओतऽ से भुखले प्यासे, तऽ बुढ़बो के खाना चाही। तऽ जा रहल छियै घरमे सबटा काम ओरियेबै आ तकर बाद खाना चढ़ेबै। ओकरा कोन लेना देना है घर से। ए महारानी तऽ सोचे है कि ससुरारी में जाब तऽ काम काज करब, नैहरा में किया करब। अब लकड़ी ला के लेके आब, बन झाड़ सब हमही करू, ओकरा कोनो टेंशन नहीं है। आइ बुझो अखन तक इहो नहीं भेलै कि चूल्हा लग सब चीज ओरिया के रखै छै। गाय बुझो घर में गुमती मार के बैठल छियै, आय ई नहि होय कि ओरिया पोरिया के। गे माय गे माय, घर में नहीं होय। गे दाय गे दाय, जते गहना गुड़िया छलै सबटा लऽ के भागि गेलै। हे भगवान, बुझो तऽ गे दैया गे दैया, गे लुटि गेली, बर्बाद भऽ गेली गे। गे जते गहना गुड़िया छलै सबटा लऽ के भागि गेलै गे। ए दुआरे एकर गेलै रिश्ता देखे ला बुढ़बा। आ सोचल के सबेरे से काल बियाह रिश्ता फाइल भऽ गेलै अपना वो, बचिया के, बचिया के रिश्ता फाइल भऽ गेलै रिश्ता बुढ़नी के। फाइनल भऽ गेलै, नहि तऽ बेटी उड़ैर गेलन, उड़ैर गेलन बेटी, आइ, भागि ई गेलन। की बोलै छी अहाँ? ई की बोलै छी का? आइ, जते घर में भागि गेलै गहना बुढ़नी। गुड़िया छलन सबटा लऽ के फरार भऽ गेलन। बाप रे बाप, बाप रे बाप। रे जाहि बात के डर छलै वएह बात भऽ गेलै रे। रे यहाँ किया ने ओकरा निगरानी रखने छली का? आइ हम तऽ निगरानिये रखने छलियै, हम तऽ गेल छलियै गाछी में लकड़ी लाबे ला। आखिर कतऽ गेल होतै? ओ आखिर कतऽ कतऽ गेल होतै? कतऽ गेल होतै? जे लड़का से प्यार मोहब्बत केलकन से लड़का लऽ के उड़ि गेल। बाप रे बाप, आखिर वएह बात भेलै, जे बात के डर छलै वएह बात भऽ गेलै। ना कटौनी हमरा सबके पगड़ी खसा देलक, ना कटवा देलक। आँय, आब की होतै कनिया, आब की होतै? चलथिन ने, देखै छियै, खोजै छियै, चलथिन ने। हाँ हाँ हाँ, चलू चलू, खोजै छियै का, नहि तऽ पुलिस में रिपोर्ट लिखाबै छियै का। हाँ, पुलिस पुलिस में में रिपोर्ट रिपोर्ट लिखाबै। लिखाबै पड़तै, चलथिन। हाँ, तऽ देखियौ तऽ केहन दिमाग छलै का। आँय, ई छौरी हमर नाम हंसा देलक। आँय, आब कहाँ खोजथिन? सगरो तऽ खोजि लेलखिन। बुझियौ। कहलियनि की, सुनथिन ने, दुनिया से पूछथिन तऽ दुनिया के दोस्ती नहीं छलै। हाँ हाँ हाँ, एकर तऽ सहेली छलै। गे दुनिया, गे दाइ दुनिया, कहलियौ की बुधनी के देखले? हाँ, बुधनी के देखले हन तू? बुधनी के? हाँ हाँ हाँ। कथी भेला से? ये उ तऽ तोहर सहेली हौ का। आय, आ कहाँ दुन जे भाग गेलै हन घर छोड़ि के। घर से भाग गेला? ओकर विवाह शादी लगन छै दोसरा जगह, आ ताहि में जे है छोड़ा संगे भाग गेलै। हाय, केहन बात बोले छु, थोड़ा देर भागले, अपने बेटी के बारे में बात बोले छु। अरे सही बात कह रहल है बाबूजी। आगे अरे जे नया लड़का से बात प्यार है मोहब्बत करै उ छै, बात ओहि तू छोड़ा जानै संगे छी, हमहूँ भागियो। जानै छी, सब घर के लोक जानै छै का। हमरे अहाँ जाने तऽ छी, सब चीज हमरा जानै नहि छी। बदनाम कर। ये झूठ देखी, बोलबै बात के अहाँ? नहि झाँपी, बात के छुपाही नहि, जे बात है फेर क्लियर अहूँ के कही। नाम दादा थाना में जाके। कतऽ गेलै? अहूँ भागि के कऽ। फंसा देबो। हे भौजी, हमरा कथी के फंसाइबे? हम कोनो भाग गेलियै? अहीं ओकर सरदार छलियै, अहीं ओकर सरदार हम छलियै। सरदार छलियै? अपन ननद ठीक नहि छलै, हमरा बदनाम करै छी, बेसी बोलै छी। ये तऽ क्लियर तू कही ना। आँय? हाँ, प्यार करै छलै मंगला से तऽ की करबू? जेकरा से प्यार करै छलै ओकरा से तऽ बियाह करैलू ने, तऽ की करतै? अपन बेचारी भागि गेलै। वएह बात भेलै ना। हम आँय? की कहलियन? हमर शक सही निकललन ना। अब एना नहि होतै, चलथिन थाना पर रिपोर्ट लिखाथिन, तकर बादे आब कोनो बात होतै। केतनाइयो कुछो करबै ना तऽ उ आबे वाली नहीं है, समझलियै? एक दूसरा से उ प्यार करै छलै, समझलियै कि नहि? अभी सच्चा वाला प्यार। सब गलती तोरे में हौ। कथी हमर गलती? तोरे में गलती हौ। कथी हमर गलती? हमरा बेटी के तू बहसा देला सिखा पढ़ा हमनी के। बहसा देला? आँय? हम कहाँ भाग बहसा गेलियै? देला, कोइ बहसा छोड़ा के दूर कऽ देला। हमहूँ तऽ हिये पर छियै, अरे कहाँ बाप रे। भाग गेलियै? मोबाइल कहाँ है? बेसी मोबाइल बोल लाओ। लेला आइल। मोबाइल लाओ, अखने पुलिस के फोन कऽ के इन्फॉर्म करै छी। पुलिस थाना में आँय? कुछो करतै? सुनथिन, पुलिस के फोन करके सारा बात कहथिन। हाँ, इहो छौरी के नाम लिखा देबै ओहिमे। हाँ। हाँ। हमर नाम एकरो केन फंसा देबै। फंसाइबा? हम कथी करलियै? अपने अखने बेटी फोन नीक करै नहि छी। छलै। हेलो। हेलो, नमस्कार सिपाही साहेब। जी नमस्कार, कहाँ से बोल रहे हैं आप? हम ढोरहाय बजे से, ढोरहायपुर से बजै छी, ढोरबा। ओ, क्या हुआ है? सरकार, एहन दिन है, एहन रात है, हमर बेटी घर छोड़ के भाग गया है बुझे मंगला छोड़ा के संगे। ओ, उसको खोजना है। तो ठीक है, उसका ये हुलिया कैसा था अपना बेटी का, कहीं हमारे पास भेजिएगा। फोटो भेज देते हैं, फोटो भेज देते हैं। ठीक है, भेज दीजिए और 24 घंटा के अंदर में आपको बेटी को हम तलाश करके अथी देते हैं। ठीक है सर, जेना है तेना यहाँ तलाश कऽ के जे हमरा बेटी के आनि दिया, कियाकि ओकर रिश्ता लागल है का, बुझलियै? नहि तऽ हम जे है कहीं के नहीं रहब, बुझलियै? समाज के लोग हमरा बाँटि देत समाज फोन से। करथिन। ठीक है, फोन रखिए। करथिन। हम नोट कर लिए हैं सब चीज। ठीक है सर। कहलियन, आब आब पछतैला से की होतन? जब कुमार छलन, कहलियन शादी बियाह कऽ देथिन तऽ कहलखिन हमर बेटी बच्चा है, पढ़ि लिख के इंजीनियर कलेक्टर बनतै। आइ देखलखिन केहन किरदारी केलकन। आब सिपाही साहब पता लगा के बतेतन बाप रे हुनकर बेटी बाप। कतऽ छल नहि ये छल। कनिया हम नहीं जोइ छलै ये। चलथिन आब। जे एहन छिच्छा बिछा के होतै छौरी। बोला मनसुखा, ले जाओ, ये कुत्ता एक्सपर्ट है सूंघने में, मगर कुत्ता एक्सपर्ट तो था मगर था साला आवारा। जो कुतिया देखा कि हमको छुड़ा कर भागा घिसते घिसते। बताइए तो अब सर को हम क्या जवाब देंगे? अब कैसे खोजेंगे? अब हमको ही कुत्ता बनेगा और हमको ही खोजना पड़ेगा सुन के। इधर से आ रहा है। अरे यार, छी छी, ये मनुष्य गोबर कौन कर दिया है? इसका बदबू आ गया नाक में। हाँ, वो रहा, वो रहा। अरे बाप रे। ओ ओ, तो यहीं पे इसको मार कर छोड़ दिया है। चेक करना पड़ेगा, चेक करना पड़ेगा। मरी नहीं है, बेहोश है, सांस चल रहा है। इसको इलाज कराना पड़ेगा, पहले हॉस्पिटल ले जाना पड़ेगा। हॉस्पिटल काम करते हैं इसको। चलो उठा, चलो उठा। ऐसा नहीं उठेगी, ऐसा नहीं उठेगी। ओह my God, कोई है भी नहीं, है भी नहीं। उठो उठो, ए उठो, आंखें खोलो, आंखें खोलो। आ, अरे बाप रे, अकेला होगा नहीं। अरे चलो चलो, इधर इधर इधर। इसको जा जा, इलाज कराना पड़ेगा। चलते हैं, चलते हैं लेकर। बाप रे बाप, गेना कटौनी हमरा ना कटवा देला गे। गेना को कटेला कनौआ हसेला, आ जगावा में नौआ बुढ़ाइए देला कही हे। बाप रे बाप, रे की सपना देखे रही अपना बेटी का बियाह शादी धूमधाम से करब, लेकिन न कटौनी हमरा न कटवा देलक, पगड़ी हमर खसा देलक। अब की करथिन, अब त जे होय के छलन से त भऽ गेलन, अब पछतैला से कोन फायदा। आय जे समय छलन शादी बियाह करे के त कहलखिन नहीं, अब कर करला पछतैला से कोन फर्क पड़तन हिनका से कहथिन न, कोन फायदा होतन। ये कनिया हम तो डरा गेल रही। घोड़ा जी है, डरा गेल रही। घोड़ा जी, ये रही आपकी लड़की, ये रही। बुधनी, आराम से, आराम से। दाई, बैठो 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 बैठो। दाई, अरे पानी लेके आइए ना, पानी लेके आइए ना जल्दी से। लाओ ना, पानी लाओ, पानी लेके आइए, पानी लाओ। की भऽ गेल हमरा दाई के, दाई के की भऽ गेल हमरा? आई पानी लेके आइए जल्दी से। सिपाही साहब, कहाँ मिलल बेटी, कहाँ मिलल? अरे हम गाछी में खोद रहे थे, हाँ, जंगले जंगले आए खोजते खोजते। हाँ। देखे इसको एक खड्डा में चित्ते पड़ी हुई थी। हाँ। कपड़ा कहीं और से कहीं और बिखरा हुआ था। हाँ। और वहाँ पता अब ये बेहोश में है, कहीं पानी छिड़क दिया इसका देह पर, उसमें आ जाएगी। अरे बाप, उसमें आ जाएगी। तब ये गाछी खड्डा पड़ल छलै। हाँ हाँ। हे भगवान, हे भगवान, आगे खोलो। दाई, बुधनी, बुधनी, तो खड़ा हो जाओ। बाबू ठीक छै ना बेटी, ठीक छै ना? दाई खड़े हो, खड़े हो, खड़े हो जाओ। उठ जा, दाई की भेल, की भेल? कहाँ भाग का तू गेल छला का? अरे की भेल? गेल त छलियो छोरा के साथे। आई बाप के पगड़ी, भाई के पगड़ी सब के उछाल के की भ गेल? हम से कहू ना, हमरा से बहुत बड़का गलती भ गेल बाबू। बाबू पूरा गहना गुड़िया लेकर, हाँ, तो 1 लाख रुपया लाखों में लड़का के साथ भगलिए, मुदा हमरा ठोकर मार के छोड़ देलके। बाप रे बाप, बाप देखियो कनिया, देखियो ओइ लड़का खातिर गहना गुड़िया रुपया पैसा सब घर से लऽ के फिरार भ गेलै। आ कहाँ दू लड़का जे ठोकर मार के छोड़ के रास्ता। ई त होइए के छले एक ना एक दिन। अरे बाप मां जत्ता लड़का खोजे है, अरे लांगर रहे, लूला रहे, आना रहे, कन्हा रहे, ओत्ता आंख बंद करके शादी कर लेवे के चाही। आई उ छौड़ा के चक्कर में रहलिए ना, अहाँ के जिंदगी बर्बाद कर देला। अरे पैसो कौड़ी गहना गुड़िया सब अहाँ से ठेक लेला, आ यहाँ तक कि अहाँ के इज्जत के साथ खिलवाड़ कैला। आप जाके पछताई। एकदम सही बात कर रही है तुम्हारी भाभी। एक मिनट, एकदम सही बात कर रही है तुम्हारी भाभी। अरे मैं बाप क्या आस लगा के रखता है बाल बच्चे के प्रति कि मैं बाल बच्चा का पढ़ाता हूँ, लिखाता हूँ, अच्छा इंसान बनेगी, बनेगा। और तुम लोग सब क्या करती हो? कहीं लड़का नहीं देखा, चंद मीठी मीठी बात नहीं किया तुमसे, बस बरसों के माँ बाप का प्यार बिसर जाती हो और लड़का के पीछे भाग जाती हो। कितनी बड़ी गलती करती हो। आज तुम्हारे कारण से तुम्हारा बाप के आज इज्जत उछलता उछलता बच गया। अगर कुछ हो जाता तो किसका ये घर का इज्जत खराब होता? तुम्हारा बाप का, तुम्हारा भौजाई का। सिपाही साहब 100 दिन एकरा समझलिए कि दाई प्यार वार के चक्कर में नहीं रहू। अरे आजकल के लड़का सब ना प्यार नहीं करे है, प्यार के नाम पर ढोंग करे है। अरे उ त चाहे है कि कोनो मलगर पार्टी मिले एकरा से रुपया खेलवाड़ करे, प्यार के नाम पर खेलवाड़। हां कौन हो तुम? धरुआ काका बोलले कि हमर आब नाम नहीं ना धरुआ, आप तो बुझने दाई मिल गेल। बुझ वो तुम्हारी सहेली है। हाँ, तुम साथ में रहती हो। अरे यही तो सबका सरदार है। तुम सब दोनों पढ़ी लिखी हो या नहीं है? हाँ, पढ़ लिख के अनपढ़ वाली गंवार वाली काम करती हो तुम लोग सब। हाँ, ई दोनों ने क्यों छुप बढ़ाया छुप के तुम्हारे मिले माँ छलै। आय तऽ हमरा कोनो बात ही नहि कहै अभी अबै छै। वक्त में तुम्हारा पिताजी हमारा कम हमारे पास कंप्लेन नहीं लिखा था। अगर हम नहीं आते तो खुदा ने खाता क्या होता तुम्हारे साथ में? काका, आज कभी तक ये तो सोची हम तुम? लड़का से मिलबो नहीं करलियै ना, हमरा मिलेबो कैला कहियो। हाँ, खाली बस इतना जाने छलै कि तोर बेटी ओकरा से बात कर। अरे आजकल का लड़का क्या होता है? हमरा से गलती हो गेलो, हमरा माफ कर दे बाबू। आ मिललौ ना सबक, सबक मिललौ ना। दाय जे गार्जियन जे बियाह शादी करै है। करे वाला हमरा मिल गेलै। कहली दाय, देखू अहाँके तऽ 100 दिन हम समझेलहुँ कि दाय ई छौड़ा भड़ा के चक्कर में नहीं पड़ू, अरे पढ़ाई लिखाई करू, और जत्ता अहाँके बाबू लड़का खोज के शादी बियाह कर ओतऽ अहाँ करू। अहाँ की कहलियै भौजी? हम ओकरा से सच्चा प्यार करै छियै, ओकरा बिना हम नहि रहबै, हमरा बिना उ नहि रहतै। आइ की केलक अहाँके इज्जत के साथ? कतऽ गेलौ सच्चा प्यार? चलि गेलक ना। आ कहाँ गेलौ सच्चा मोहब्बत? देखो बाबू, आज का जो लड़का होता है ना, बस लड़की के सच्चा मोहब्बत नहीं करता है, उसे जिस्म से मोहब्बत करता है। मन भर गया लड़की को छोड़ देता है। इसीलिए पढ़ी लिखी हो तो अपने आप में काबिलता बनाओ, समझ गई ना? ठीक है। सुबह आइंदा ऐसा गलती नाम मत रोशन करना। कर बाप के नाम। जा रहे हैं। नाम समाज के नाम रोशन कर। कीमती वक्त बर्बाद बहुत करू, बढ़िया ओहिके बात लेल। अपने के। अरे हमारा काम ही है कि पब्लिक को सेवा करना है, तभी तो हम लोग ज्वाइन करते हैं पुलिस में। चलू कपड़ा उपड़ा चेंज। हम जाते हैं। ला जाओ, के थाना में ले जा। हमरा कहले थाना में ले जा, तोर बेटी मिल गेल। तो कुटनी कही के बुझियौ दर्शक बंधु, अब अहीं सब कहियौ आइ किया ने हमर बेटी भऽ गेलै कर आइ ओकर छुधर चल किया खराब भऽ गेलै? एना नहि करबाक चाही। माय बाप कते सपना सजने रहै कि अपना बेटीके बियाह शादी नीक घर बर खोजि कऽ करब, राज मारि कऽ करब, ठोक बजा कऽ करब, आ से देखियौ बेटी सब केहन कलंकनी भऽ जाइ, बाप मायके पगड़ी खसा दै है, कोइ इज्जत प्रतिष्ठा माटिमे मिला दै है, बुझलियै? ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हमर बेटी केलक बुधनी, ओहन गलती अपने सब नहि करब। देखलियै नहि प्यारमे कते बड़का धोखा भेलै? ताहि दुआरे प्यार हमेशा धोखा धोखे रहै छै का, ओ कहियो सक्सेसफुल नहि होइ है। ताहि दुआरे प्यार मोहब्बतके चक्करमे नहि फंसू, पढ़ू लिखू, होशियार बनू और माय बापके नाम रोशन करू।